नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। सभगोटाके पाबनि तिहारके समय अछि तऽ हमहूँ ओहिमे बिजी छलहुँ जे हम वीडियो नहि बना सकै छलहुँ, लेकिन तैयो आइ समय निकालि कऽ कनिक देर लए अहाँ सभ लग उपस्थित छी। आइ हम दीपावलीके बाद अपन सभके जे भाइ दूजके पर्व अछि, जकरा हमसभ बहुत उल्लाससँ मनबै छी, ओहिना हमसभ आइ भाइ दूज किया मनबै छी से जानकारी देबऽके लेल अहाँ सभ लग उपस्थित भेलहुँ। भाइ दूजके पाबनिके पीछा की रहस्य छै से कहऽके लेल उपस्थित भेलहुँ। तऽ सभ गोटासँ कहऽ चाहब, जँ अहाँ सभके हमर कथा नीक लागैए या हमर एक छोट छिन विचार जे रहै से नीक लागैए तऽ जरूर हमर चैनलके अहाँ सभ फॉलो करू। जँ फेसबुक पेज देखै छी आ जँ यूट्यूब चैनल देखै छी तऽ सब्सक्राइब करब। तऽ चलू चलै छी आब कथा सुनाबऽके लेल। सभसँ पहिले एकटा पौराणिक कथा अछि आओर एकटा लोक कथा सेहो अछि। सभसँ पहिले पौराणिक कथाके तरफ चलै छी। पौराणिक कथामे अहाँके सूर्य भगवान जे रहथिन, सूर्य भगवानके पत्नी संज्ञा रहै। सूर्य भगवानके पत्नी संज्ञा रहै। हुनका दूटा सन्तान रहै। सूर्य भगवानके दूटा सन्तान रहै, पुत्री यम आओर पुत्र पुत्र यम आओर पुत्री यमुना। पुत्रके नाम रहै यम आओर पुत्रीके नाम रहै यमुना। आ हुनकर जे पत्नी संज्ञा रहै से हुनकर तेज बर्दाश्त नहि करऽ सकलखिन। सूर्यके पत्नी संज्ञा ओ की केलखिन, हुनका छोड़ि कऽ अपन छाया छोड़ि देलखिन, अपन शरीरके जे छाया होइ छै से छोड़ि देलखिन आओर हुनका छोड़ि कऽ चलि गेलखिन। यम यमके छोड़ि कऽ हुनकर पत्नी जे संज्ञा रहै से चलि गेलखिन। एम्हर यम आओर यमुना दुनू भाय बहिन रहथिन। दुनू भाय बहिनमे बहुत प्रेम रहनि, लेकिन दुनू अपन कार्यमे एतेक व्यस्त रहथिन जे दुनूसँ दुनूके मिलन नहि होइ। तऽ एक दिन अहिना अहाँके इएह भाय दूजके दिन एलै तऽ अपन पुत बहिनके याद कऽ कऽ यम कहलखिन सूर्यके भगवानके जे पिताश्री, हम चाहै छी जे आइ हम बहिनसँ जा कऽ भेँट करी। आ बहिन सब दिन अपन भाइके इन्तजार करै छलखिन जे हमर भाइ आयत कहि कऽ, लेकिन बहिनोके बुझल छलै जे हुनका पास समय नहि छै आओर हुनकर माँ सेहो छोड़ि कऽ चलि गेल छथिन। तऽ एहिके लऽ कऽ दुखी तऽ रहै छलखिन, लेकिन ओ सोचमे रहै छलखिन जे कोन दिन हमर भाइ आयत। तऽ अहिना एक दिन यम की केलखिन, यमुनाके पास गेलखिन। यमुनाके पास गेलखिन। ओ दिन इएह रहै, भरदुतियाके दिन रहै। जखन कि द्वारपर गेलखिन यमुनाके पास यम, तऽ देख कऽ भायके बहुत खुश भेलखिन। एतेक खुश भेलखिन, भायके पएर धो कऽ हुनका आसन देलखिन, बैसेलखिन, हुनका चन्दन टीका केलखिन, हुनका 56 व्यञ्जन बना कऽ भोग मने खाना बना कऽ आओर हुनका खाना परोसलखिन आओर खाना केलखिन। अपना हाथसँ जे तिलक केलखिन यमके, ओकर बाद खाना खुआ कऽ जे कहलखिन जे आब बहिन हम जाइ छी, फेर हम अहाँसँ भेँट करब। तऽ कहलखिन जे हम जे आइ अहाँसँ भेँट करऽ लए एलहुँ तऽ हमरा बहुत इच्छा अछि, यम कहलखिन यमुनासँ, जे हम अहाँके किछु उपहार दी। यमुना कहलखिन हमरा अहाँ की उपहार देब? कहलखिन नहि बहिन, अहाँ एहिबेर माँगू, किछु तऽ माँगू। तऽ यमुना हुनका की कहलखिन जे हमरा उपहार स्वरूप अहाँ वचन दिअ जे अहाँ हर साल एहि तिथिके दिन अहाँ हमरासँ भेँट करऽ जरूर आयब। यमुना कहलखिन यमसँ जे अहाँ हमरा वचन दिअ जे हर साल अहाँ हमरासँ भेँट करऽके लेल आइके दिन अहाँ आयब। यम हुनका अपन हुनकर इच्छा जे रहै से पूरा केलखिन आओर हुनका अपन वचन देलखिन यम जे बहिन, हम आइके दिन कतहु रहब, कतहु रहब, लेकिन अहाँके द्वारपर अहाँसँ मिलऽके लेल हम जरूर आयब, से हम अहाँके वचन दै छी। एहिके लऽ कऽ भाइ दूज जे हमसभ मनबै छी तऽ भाइ दूजके मेन पर्पस इएह छै जे बहिन लग भाय जाइ छथिन, किएक तऽ यमुनासँ भेँट करऽके लेल यम गेल रहथिन। ई छलए पौराणिक कथा छोट सनके। अहाँसभ कहब जे केहन लागल। हम एकटा लोक कथा एकर सेहो अछि, बहुत सुन्दर कथा अछि, दोसर भागमे अहाँ सबके कहब, जरूर सुनब से आग्रह कऽ रहल छी। अगिला वीडियोमे अहाँ सबसँ फेर भेँट होइ छी।